आब तऽ हम जेबे करै छी आ जेना जेना हम पैसा पठायब ओहने ओहने बैंक में जमा केने जायब। तऽ हमरे नाम से लगाए पैसा। हाँ, तऽ अहीं के नाम से ना लगायब तऽ कोन सार हम जरा दियाद के नाम से लगायब? उहे देख लियौ। बेईमानमा के वही दुआरे तऽ हम भीड़ भेलियै कि जाय से पहले हम भीड़ भऽ जाय तऽ सब पैसा अपना होय। हाँ, और सब भन भन करैत छलै। भन भन कथी करिए, मेन छलियै हमरा टेंशन ओकरा बेटी के कमाइती आ बेटी के बियाह कर लेती वो आय आ तेकर बाद की करती, हम विदेशे में रहती आ जब हमर धिया पुता होती वो अलग भऽ जेते, ओकरा से पहले हम ही अलग भऽ गेलियै। हाँ तऽ ठीके है, रुकू। आब कैला रुकू? अब देखी बसो के टाइम भऽ गेलै। रुकू ना। बस वाला कहलकै कि 10 मिनट पहले चलि आना तो छूट जातो। ये कते देर है लाओ। अरे भाई ई चंदनो अब ठीक है ली, हम नीक से जाए आ जाइते मात्र हम फोन कर दे, बुझलिए? नीक से जाए, रास्ता पर किछु खाओ लागी अथी कर लेब। हाँ किन लेबै। केओ कोनो छड़ा के नहीं पकड़ लेलकै हाँ ना, हम चलि जाबी एगो रिक्शा पकड़ के चलि जाबी चौक पर। ठीक है। अहाँ नीक से रहब, हमरा अहीं पे ध्यान रहत। आ हाँ। सुनू कहि दै छी, हम जेना जेना पैसा पठायब ओ 10 रुपया खर्च करती ना तऽ यहाँ 50 रुपया खर्च करब देखा के। ये ओहिमे हम कोनो कम छियै? हाँ, अपना उ 1 किलो मांस खाते 3 कोई में तो यहाँ अकेले में 1.5 किलो मांस किन के लाए। ओहि सबके चिंता नहीं करू ना, हम सब मैनेज कऽ आ लेबै। 1 पौआ मांस खाए आ बाद बाकी मांस छीट छीट देबै ओकरा गेट दिसन आ कुत्ता के दऽ देबै आ कहबै ओकरा घर ला गेट ला आनि के थुकरि देबै। ठीक है। छोड़बै ना सार के, किनका हमरा कमैनी धमैनी बढ़िया होय ना दियौ तऽ देखबै। देखबै केहन अथी है। लियौ हम जाइ छी, हमरा जाहो बेर में किच किच कऽ देलियै अहाँ, हमरा ध्यान रहत दिया दे पर। आ बेसी विदेश में लाइला पर नहीं करब। कुछो ना करबै, हमरा पैसा पर ध्यान है तऽ दियाद से केहनो बेसी बड़का बने के है। लियौ। आ बढ़िया से काम करब की? हाँ तऽ बढ़िया से काम करे जाइ छी तऽ बढ़िया से न काम करे, अहाँ नीक से रहब। आ सुनू ना, उ रहब तऽ फोन कऽ देब। उड़बै तऽ फोन कर देबै, प्लेन में से फोन फोन नहीं लगी है। तऽ उड़ऽ से पहले ये कऽ देब। उड़ऽ से पहले पाँखो नहीं हमरा। ये ओए नीक से जायब। हाँ हाँ नीक से जायब हम, आ जाओ आराम करूँगा। ठीक है। कते साग में खर पतार अभी भए गेलै। एकटा बात कहबऽ, ओहि छौड़ा के घरवाली अंगना में जे ऐठैत फाटैत रहतो, मन नहि कहतो हमरा अंगना में रहे। ये सब चीज तऽ ओकरे केलहा धलान छियै। नहि तऽ ओकरे बहु भीनो करेलकै। भाय हमर कोनो खराब छै? बेटा सब हमर नीके छलै, पुतहु नहि नीक छै। छौड़ा के कान में हेते भरि देने छै, छौड़ा एकदम घमंड से चूर छै, नहि बजबै छै हमरा आइ काल्हि। के ओहि छौड़ा के देखै छियै बेच तेच लए कतऽ ने जाइ छै गे। देखी तऽ कतऽ जाइ छै, देखी तऽ। आरो तोरी मर। देखी ने कतऽ जाइ छै रे। बेटा छै, रहल नहि जाइए हमरा, नहियो बजबै छै हम तैयो कतौ जाय लगै छै दौड़ कऽ हम जाइ छी। मोर बा। कथी लागी तू सब रास्ता कटै छै हमर? कतऽ जाइ छी असकरुआ? कतौ जाइ छी ओइसे तोरा मतलब हौ? आँय? अरे हम कोनो तोरा आरके दुश्मन छियौ? दुश्मन न छै तऽ कथी कनिये दुश्मन छै? कह ना, टीका टीका देखै छौ कतऽ जाइ छी? कतौ जाइ छी ओइसे तोरा मतलब हौ? तू कैसे पूछे वाली गे? कतऽ जाइ छी कहि दे कनि। सुन बा। कथी के भेलो तोरा? हम जाइ छी विदेश कमाई, तोरा सबसे धनिक भऽ के देखा देबो। विदेश जाइ छी, हमर वीसा चलि रहल यऽ, बीच में जे बिलाइ जकाँ जे रास्ता कटले हमर जतरा जे बिगड़लो तऽ कहि दै छियौ। अरे जे बड़का भाय आ माय के रोक टोक न से जतरा खराब होइ छै। गेली रे दुश्मन हम विदेश। हाँ तोरा के ले झूठे के भागले की ना? कथी के बीड़ा लागि गेलै से हैं? कहि दै छियौ हमरा तू नहि रोक। सुन कहै छियौ। रुक ना। बैठ कहै छियौ। कथी बैठू? हमरा बस बैठ छूटत। न, बस कथी ले छूटतौ तोहर बस? हैं? कथी ले तोहर कनिया कान फूकि देलकौ तऽ तोरा आइ भाय सोहदरा भाय छूटै छौ? हैं? दुइये भाय ने छलही, कह तऽ दुइये भाय छी। हमहूँ कमेलियै तऽ घर एहन बना देलियै रऽ, आइ एकटा हमरा बेटी भए गेलै तऽ तोरा आरके आँखि उनटि गेलौ। तोरा ओते पढ़ेलियौ लिखेलियौ, एहन काबिल बनेलियौ आ तब आइ तोरा विदेश में नजर चलि गेलौ। घरवाली जा कहलकै सएह बतिया गेलै। अरे चलि हम तोरा कुछो कहना छियौ से पहिले कह तऽ। जनमेलियो कोई एक थप्पड़ मारना हेबो से कह देबै ने दादी। आइ तोरा विदेश पर नजर चलि गेलौ। कमा बेटा, हेबे करै छै कमबै के लागी, लेकिन भैयारी जो तोरा की बिगाड़लक से कह तऽ? आइ कनिया के बात सुनि कऽ एरो टेंशन नहि ले, दुनू भाई रहबै ने तऽ हमर बेटीके लेल टेंशन तू नहि ले। ए बुढ़ारियोमे कमा कऽ हम लाबि लेबै, लेकिन एक दिन ना रह, बुझली ना? भैया, वास्तव में हमर मन के चला के भ्रष्ट कर देने। हम नहीं बुझत रहले कि हमर माय, हमर भैया हमरा एते मारे। तोरा खातिर तऽ हम की की नहि केलियै से पहिले कऽ, तऽ कनिए टा से तू छोटबे रही, बाप तबे मरि गेल रहै। भैया, एहन के पोसलियो। हमरा माफ कर दा, हम तोरा सबके गलत बुझत रहलियो, माइयो के चली गलत बुझत, लेकिन हम जाए दिन में तू हमरा आँख खोल देला। भैया, हम नहीं भीड़ होइबे, हम जाइ छी हम विदेश से आ जते पैसा कमाई, 2 रुपया कमाई चाहे 200 रुपया कमाई, सब तोरे नाम से पठाबो। भैया, तू घर के गार्जियन नहीं है, माई भैया के देखिए ही, माफ कर दा। नहीं रे सोहदरा। चुप चुप। मैं अब बॉस बोला के विदेश के भी फेरू विदेश से कैंसिल भ जेबै तऽ नहीं जा सकबै। बाबू, नीक से रही बाबू, कमाबियो। चुप। ला, कनी दूर हमहूँ लऽ रखियो। चलो। नीक से रहियो, बुझली ना? लुच्चा लम्पट जोगा नहि करियो, बुझली ना? नमस्कार, हमर हैप्पी मैथिली चैनलके सब्सक्राइब करू और शेयर करू और घंटीके बटन सेहो दबाउ। प्लीज शेयर करै लए नहि बिसरू। धन्यवाद।